आजुक वीडियो अछि S T T Maithili paper, paper 1 आ पेपर 2 के पहिल टेस्ट भेल रहे अहाँके, ओही के जे छै से हम व्याख्या करै छी, उत्तरमाला बतबै छी। ई जे छै से पी के सर मैथिली एप्लीकेशन पर टेस्ट लेल गेल छलै, जाहिमे जे छै से फ्री जे गोटे हमर बैच नहियो लेने छी हुनको ई अहाँके जे छै से एप्लीकेशन टेस्ट सीरीज देल गेल छलै। तऽ देखियौ एहिके हम व्याख्या कऽ रहल छी। अहाँ सब प्ले स्टोर से पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड कऽ लिअ। ओहिसँ पहिने हम किछु अहाँसँ कहऽ चाहै छी, कियो अहाँ सब मास्टर नहि बनऽ चाहै छियै? जँ अहाँ सब मास्टर बनऽ चाहै छियै तऽ हमर कोर्स अहाँ सब ज्वाइन करू, S T E T P G T T G T, अर्थात T G T P G T जे छै नाइन्थ टेंथ आ इलेवन ट्वेल्थके लेल, माध्यमिक आ उच्च माध्यमिकके लेल जँ अहाँ सब क्लास ज्वाइन करऽ चाहै छी, स्टेटके लेल, बिहार स्टेट 2024 के लेल जँ अहाँ सब आगामी मास्टर बनऽ चाहै छी तऽ देल गेल नंबर पर हमरा फोन करू और प्ले स्टोर पर जाउ, पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड करू। और हाँ, अहाँ सब देर नहीं करू। जँ अहाँ सब देर करबै तऽ मास्टर बनै से चूकि जेबै, तऽ पुनः जे छै से फेन गाम समाजमे कहत कि अहाँ किया ने मास्टर बनलियै। तऽ अहाँ सब देर नहि करू, जल्दसँ जल्द हमरासँ सम्पर्क करू और कोर्स ज्वाइन करू। जखन अहाँ सब बिहार स्टेट पास करबै तखने ने जाके जे छै से बी पी एस सी पास करबै। तऽ पहिने अहाँ सब Bihar S T E T pass करू, तखन B P S C class join करू। क्लास अहाँ सबके जे छै से पी के सर मैथिली एप्लीकेशन पर रहत और प्रत्येक संडे फ्री में अहाँ सबके प्रत्येक संडे मॉक टेस्ट ऐप पर देल जाइ छै। तैं लऽ के अहाँ सब देर नहि करू, पी के सर मैथिली एप्लीकेशन डाउनलोड करू। तब देखू हनुमान, हनुमान के पर्यायवाची शब्द अछि। देखियौ एतऽ पवन सुत हेतै, ऑप्शन बी भऽ जायत अहाँके पवन सुत। ठीक छै। दोसर भऽ गेल अरण्य के पर्यायवाची शब्द अछि तऽ कानन भऽ जायत, कानन। ओहिके बाद एतऽ कुबेर के देख लियौ, कुबेर के पर्यायवाची शब्द अछि धनाधिप, धनाधिप भऽ जायत। चारिम भऽ गेल शारदा के पर्यायवाची शब्द होइत तऽ शारदा के की हेतै, वीणा पानी, वीणा पानी भऽ जायत। पाँच देखू कान केर पर्यायवाची शब्द अछि तऽ कान केर पर्यायवाची शब्द की होइत, कर्ण, कर्ण भऽ जायत। छठा भऽ गेल पृथ्वी पुत्र लिखने छथि तऽ ललित। सातम भऽ गेल पृथ्वी पुत्र उपन्यासक भूमिका लिखने छथि तऽ अहाँके भऽ जायत रमानाथ झा। आठम देखू, आठम भऽ गेल जीवत रहब पहिने जरूरी छैक संसारमे तखन लोक लाज, ई के कहने छथि तऽ ई अहाँके ललित कहने छथि, ललित। नवम देखू, नवम भऽ गेल कल्पू मिश्र पात्र छथि तऽ पृथ्वी पुत्रमे। दसम भऽ गेल पृथ्वी पुत्र धारावाहिक रूपमे प्रकाशित भेल छल तऽ कोन पत्रिकामे प्रकाशित भेल रहै, मिथिला मिहिरमे। 11 भऽ गेल अतीत कथा संग्रह लिखने छथि तऽ उमानाथ झा। 12 अछि जीवन संघर्ष अछि तऽ कथा भऽ जायत। 13 भऽ गेल मैथिली प्राचीन गीतावलीके सम्पादक छथि तऽ के भऽ जेतनि, तऽ देखियौ सुरेंद्र झा सुमन आ रामदेव झा भऽ जायत, सुरेंद्र झा सुमन आ रामदेव झा। 14 भऽ गेल मैथिली प्राचीन गीतावली प्रकाशित अछि तऽ मिथिला पुस्तक केंद्रसँ। 15 भऽ गेल 15 अतीत कथा संग्रह प्रकाशित अछि तऽ मैथिली अकादमीसँ, मैथिली अकादमीसँ। 16 भऽ गेल, कृष्ण जन्म अछि तऽ कृष्ण जन्म महाकाव्य भऽ गेल। 17 भऽ गेल, अतीत कथा संग्रहमे कुल कथाके संख्या अछि तऽ 13 टा। 18 भऽ गेल, अतीत कथा संग्रह उमानाथ झा लिखल कथा संग्रह अछि तऽ हिनकर दोसर भऽ गेल। 19 भऽ गेल, आधुनिक मैथिली साहित्यक प्रथम नाटककार छथि तऽ जीवन झा भऽ जायत। 20 भऽ गेल, सुन्दर संयोग नाटकक नायिका छथि तऽ सरला। 21 भऽ गेल, मैथिली साहित्यक आधुनिक कालक जनक छथि तऽ चन्दा झा भऽ जायत। 22 भऽ गेल, मैथिली साहित्यक आदिकाल जनक छनि तऽ ई अहाँके ज्योतिरीश्वर ठाकुर भऽ गेल। 23 भऽ गेल, 23 मैथिली कथा धारामे कुल कथाके संख्या अछि, मैथिली कथा धारामे कुल कथाके संख्या अछि तऽ 15 टा, 15 गोट। 24 भऽ गेल, हमरा लग रहब उपन्यासक नायक छथि तऽ प्रणव। 25 भऽ गेल, प्रभास कुमार चौधरीके जन्म वर्ष अछि तऽ 1941। 26 भऽ गेल, कृष्ण जन्ममे कथा वर्णित अछि तऽ हरिवंश पुराणसँ। 27 भऽ गेल, राग तरंगिणी लिखने छथि तऽ लोचन। 28 भऽ गेल, राग तरंगिणीमे विषय वस्तु अछि तऽ एहिमे संगीत काव्यक भऽ जायत, संगीत काव्यक या संगीत शास्त्र सेहो कहि सकै छियै। 19 भऽ गेल, पारिजात हरण नाटक लिखने छथि तऽ पारिजात हरण उमापति। 30 भऽ गेल, पारिजात हरण नाटक अछि तऽ कीर्तनिया नाटक। जँ अहूँ सब स्टेटके तैयारी करऽ चाहै छी तऽ P K sir Maithili application play store से डाउनलोड करू, नीचाँमे देल गेल हमर नम्बर पर फोन करू आओर कोर्सक सम्बन्धित अहाँके सभटा जानकारी भेट जायत। जँ अहाँ सब आगामी मास्टर बनऽ चाहै छी तऽ पहिने स्टेट पास करू, तखन बी पी एस सी। हँ, बी पी एस सी के एकटा कोर्स हमर सेहो लॉन्च भऽ चुकल अछि आओर एकटा कोर्स अहाँके स्टेटके एग्जामके बाद रहत, तऽ अहाँ सब अपना सुविधा अनुसार लऽ सकै छी। धन्यवाद।